की घटना भेल छलै बाउ? ओतऽ झगड़ा लड़ाइ भेल छलै। ओहिके बाद ओ गारि पर गारि पढ़ने जाइ छलखिन, तऽ बड़का पप्पा हमर किछो नहि कहै छलखिन, शान्तसँ बैसल छलखिन, किछु नहि। ओकरा प्यारेसँ समझबै छलखिन, ताहिके बावजूद ओ नहि समझि कऽ तुरन्त पैंट पहिन कऽ निकललखिन घरसँ, बक्सासँ गोली बन्दूक निकालि कऽ, आओर ताहिके बाद ओहिपर गोली मारनाइ शुरू कऽ देलखिन, कुत्ता कमीना सब किछु गारि तारि पढ़ि कऽ। एहिके बाद डायरेक्ट सबके गोली मारनाइ शुरू कऽ देलखिन। 5 गोटा जाहिमे घायल छै। 2 गोटाके निधन भऽ गेलनि आओर 3 गोटा घायल छथिन। हँ। तऽ ओहो अपने दियादे छलखिन सब गोटा, एके दियाद? हँ। एके परिवारके रहियै ने? जे घायल छथिन ओ हमर पप्पा बाबा छथिन। आ चचाके निधन भऽ गेल। हँ हँ। हमसब एखन मधुबनी जिलाके फुलपरास थाना अन्तर्गत सुदई गाँवमे छी आओर एहि अङ्गनामे करीब 11 बजेके आसपास एकटा अप्रिय घटना होइत छै आओर जे घटनामे गोलीबारी होइत छै आओर गोलीबारी एहन जे मतलब अपना फरीकमे अपना पटियेमे जे छै से जे गोली चलाबै छथि तिनकर ई घर होइत छनि आओर जिनका गोली लगैत छनि तिनकर घर ई होइत छनि। सहयोगी कहबनि जे कनेक दृश्य ऊपरेसँ देखाबथि, कारण निचुलका जे दृश्य छै ओ पूरा खूनसँ सानल छै आओर ओ हम नहि देखा सकैत छी अहाँके, हमरा सभक मजबूरी अइ, चूँकि जे गाइडलाइंस छै ओहि गाइडलाइंसके अनुरूपे कोनो खून या फेर एहन तरहक चीज हमसभ नहि देखा सकैत छी, कोनो सेंसिटिव चीज। लेकिन जानि सकैत छियै जे ई दुनू पटीदार आओर कोनो चीजके लऽ कऽ या तऽ विवाद रहल हेतै या फेर कोनो बात हेतै। हालाँकि जे अशोक जी जिनकर निधन भेलनि हेँ, अशोक झा आओर हुनकर माताजीके निधन भऽ चुकलनि आओर 3 आओर गोटाके जे छै से गम्भीर अवस्था छनि, जिनका सबके गोली लागल छनि। आओर संजय नामके, संजय झा नामके व्यक्ति जे जिनकर ई घर छनि, ओ गोली चला कऽ 5 गोटाके पर गोली चलाबै छथिन। अशोक जीके ड्राइवर छथि, कनिक अहाँ नीचाँ उतरब एहिठाम। की की नाम भेलै? आओर प्रत्यक्षदर्शी सेहो छथि, जखन गोली चललै तऽ ई सङ्गे छलखिन हेँ की बैद्यनाथ मण्डल। तऽ बैद्यनाथ जी, की भेलै, किए एजुका घटना की छलैए? घटना ई छलै सर जे मालिक साहब हुनकर, हम ड्राइवर छियै तऽ हम टावरपर दोकानपर छलियै, तऽ हमरा बजेलकै जे बैजनाथ मिट्टीवला जे अहाँके जे अथी की कहै छै कोठी छलए से हटा दियौ, हुनका 4टा 5टा लेबर मिस्त्री छै, मजदूरके तऽ पाइ लगै छै, तऽ अहाँ ओकरा हटा दियौ। हम कहलियै यौ मालिक, ई एतेक भारी कोठी यऽ, हमरा अकेले तऽ उठतै नहि। हम ओकरा हाथसँ धक्का मारि कऽ गिरा कऽ फोड़ि कऽ कोठीके हटा देलियै। तकर बाद जे छै से हम ओना हटबै छियै तऽ मालिक हमरा, हम देखै छियै मालिकके पाछूमे एकदम गिरल ब्लड जा रहल छथि, तऽ हम देखलहुँ जे गोली अन्धून चलि रहल छै कि हम भगलहुँ, ओही दऽ कऽ हमहूँ भगलहुँ, नहि तऽ हमरो लागि जाइता। तऽ किनका किनका गोली लागल रहनि? तखन अहाँके अशोके झाके जे हमर मालिक छलथि हुनका गोली लागि गेल छलै, माताजीके तखन नहि लागल छलै। जब हम भागि गेलहुँ हन, हम फटाक फटाक बजै छथि तऽ हमहीँ हल्ला केलियै जे यौ गोली चलि रहल छै अङ्गनामे, अशोक बाबूके मारि देलथि, अशोक बाबूके मारि देलथि। तहन ई सब एलै तऽ ताबे बूढ़ी माता आरके तकरो आरके मारि देने छथि। आओर 3 गोटा के छलखिन हेँ जिनका सब? ओ छथि हुनके चचेरा भाय, हुनकर पिती छथि शंभुनाथ झा, आ एगो लड़का पासवान टोलाके, ओहो जे आब मारि डंगा होइ छै तऽ लोक नहि धियापुता दूर जाइ छै, तऽ ओहो अपन गेलै तऽ बाहर गोली फायरिंग करिते निकलै छलै तऽ ओकरो गोली मारि देने। मतलब जानि सकै छियै जे कोन तरहक ई बहसीपन छै जे हर परिवारमे कोनो ने कोनो वाद विवाद भऽ सकै छै, होइ छै, होइत हेतै। लेकिन एहि घरसँ निकलि कऽ जाहि हिसाबसँ ई कहलनि हेँ मण्डल जी, जे कहला हेँ जे हुनकर ड्राइवर छथिन अशोक जीके, जे एहिठाम ई संजय नामके जे व्यक्ति छथि ई ओहिठाम किछु काज करा रहल छलाह, तऽ कहलखिन जे कोठी छै, कोठीके हटा दियौ, कारण ओ कंस्ट्रक्शन किछु कराबै छै, ओकर लेवलमे लेबर मिस्त्रीके पैसा लगैत हेतै। आओर ओहिके बाद एहिठामसँ ओ आदमी निकलि कऽ गोली चलाबै छै, जाहिमे सँ 2 गोटा ऑन स्पॉट भऽ जाइ छथि आओर 2 गोटाके गम्भीर जे अपने फरीक छथिन जे गम्भीर अवस्थामे ओ सब अस्पतालमे भर्ती छथि। आओर एकटा तेसर आदमी जे कोनो पासवान टोलके कोनो पासवाने छलाह ने ओ लड़का, ओ पासवान केओ छथि, पासवान जी, ओ अबै छथिन, ओ अबै छथिन एहिठाम देखै लए जे कतहु कोनो झमेला या कोनो झगड़ा होइत छै, तऽ ओकरो गोली मारि देल जाइ छै। तऽ जानि सकै छियै ई कोन स्तरके बहसीपन छै आओर एहि बहसीपनके की नाम दऽ सकै छियै पूरा ई जगह। आओर हालाँकि अशोक जीके ई पुरनका ई आङ्गन छनि जाहिमे 2-3 फरीक छथि, 2-3 पट्टेदार छथि, आओर बगलमे एहिठामसँ जस्ट एहि देवालके बाद जे छै से बड़ा आलीशान हुनकर अपन ओहिठाम ओ बनेने छथि घर आङ्गन छनि। हुनकर पत्नी ओहिठाम छलखिन तैँ ओ बचि गेलखिन, नहि तऽ अगर ओ ओहिठाम रहितथिन तऽ हुनको गोली मारि देल जैतनि। आओर कोन स्तरके वहशीपन पूरा समाज आइ लगातार भोरसँ एहिठाम करमान लागल छै। हम सहयोगी कहबनि जे कने देखाबथि, कारण पुलिससँ लऽ कऽ प्रशासन तमाम तरहक लोकके जे छै से आइ एहिठाम जुटानी छै। हालाँकि जे स्थानीय लोकसभ छथि हुनका सभक कथन छनि जे प्रशासनके जे रवैया रहलैए ओ बहुत नीक नहि रहलै। करीब 2 घण्टाके बाद एहिठाम प्रशासन एलैए, एहन जे स्थानीय लोकसभ छथि ई तिनका लोकनिक आरोप छनि। आओर एहिठामसँ करमान लागल छै आओर दुनू गोटाके जे लाश छनि ओ कब्जामे लऽ कऽ पुलिस पोस्टमार्टमके लेल मधुबनी पठा देने छै आओर ओहिठामसँ ओ पोस्टमार्टम भऽ कऽ आब अबिते हेतै। पीड़ित पक्षके जे आओर लोकसभ छथि ओहि अङ्गनामे हमसभ ओहोठाम चलै छी आओर हुनकासँ हुनकर पक्ष जनबाक, हालाँकि जे परिस्थिति छै ताहिमे बहुत किछु बजबाक लेल परिवार तैयार नहि भऽ सकै छथि, जे परिवारमे 2-2 टा मर्डर भऽ गेल होइ। आओर इहो पता लागल, अच्छा ओ जहन गोली ओ व्यक्ति ओ लड़का मरलकै तऽ ताहिके बाद पता लागल जे ओ पैरे पैरे गाँवसँ निकललैए किछु। से सर हम भागि गेल छलहुँ, हम नहि देखलहुँ हुनका। नहि जी नहि। अच्छा, तऽ जे स्थानीय लोकसभ हमरा बतेलनि हेँ जे ओ आरामसँ बहुत सहजतासँ जे छै से एहिठामसँ गोली मारि कऽ ओ निकललैए, तऽ जानि सकै छी जे अगर ओ आदमी बाहर छै तऽ पीड़ित परिजन जे छै बहुत सशंकित छै, बहुत भयाक्रान्त छै। तऽ चलै छी हमरा सब ओहि घरपर आओर ओहिठाम जे पीड़ित पक्षसँ केओ गोटा अगर छथि तऽ तिनकोसँ हमरा सब बातचीत करबाक कोशिश करै छी। लेकिन सबसँ बड़का बात छै जे पुलिस प्रशासनके अगर बात करी तऽ ई जे आखिर एतेक कट्टा आबि कतऽसँ रहल छै, तऽ बन्दूक आबि कतऽसँ रहल छै जे ककरो हाथमे बन्दूक छै आइके समयमे आओर जकरा इच्छा होइ छै तकरा जाकऽ खून कऽ दै छै। तऽ एहि प्रवृत्तिके रोकनाइ ई प्रशासनके काज छै, ई आम आदमीके काज नहि छै जे अहाँ लग कट्टा अइ तऽ केना अहाँ कट्टा आनि सकै छी, केना अहाँके बन्दूक रखबाक जे छै से छूट एहिठाम भेटल हँ। तऽ लगातार पछिला किछु दिनसँ जे छै से क्राइम जाहि तरहे मधुबनीमे बढ़ि रहल छै, बीचमे कने रुकि गेल छलैए, हमसभ सन्तोषप्रद स्थितिमे छलहुँ हँ जे आब कने क्राइम एक रत्ती मधुबनीमे कने क्राइम रुकलैए, लेकिन फेर एहन तरहक जे चीज छै ई मतलब दरिन्दगी कहि सकै छी, वहशीपन कहि सकै छी जे ककरो कोनो छोटसँ छोट बातके लेल बन्दूक निकालि कऽ ककरो मारि देलियै, तऽ की कहि सकै छी, ई मतलब कोनो शब्द नहि अइ। आओर खास कऽ जे प्रशासनके विषयमे जे सब लोकसब जे स्थानीय लोकसब जे बात कहि रहल छथि ओहो बहुत दुखदायी छै जे बहुत कॉग्निजेंस लेबाक चाही। आओर खास कऽ जे एखन जे छुट्टा घुमि रहल छै ओ अपराधी, तऽ तकरा जे छै से जल्दीसँ जल्दी पकड़ि कऽ ओकरा सजा भेटै। हालाँकि जकर क्षति भेलैए तकर तऽ केओ ओहि वापिस चीजके तऽ नहि आनि सकै छै, ककरो जान नहि दऽ सकै छै, लेकिन एहन एहन तरहक जे प्रवृत्तिवला लोकसभ छै तकरा पर अंकुश लगेनाइ बहुत आवश्यक छै। चलै छी हमरा सब ओहि घरपर सेहो आओर ओहिठुनका जे लोकसभ छथि जे पीड़ित पक्षसँ अगर केओ गोटा अपन दर्द बयाँ कऽ सकै छथि तऽ तिनको पक्ष हमरा सब जनबाक कोशिश करै छी। एहि अङ्गनासँ हमरा सब बाहर निकललहुँ हेँ आओर एहिठाम देख सकै छियै जे ई दनान छै आओर इएह दनानसँ एकटा गेट गेलैए। तऽ अशोक जीके जे एखन नवका जे घरके विषयमे हम कहि रहल छलहुँ हेँ ओ ई घर छनि। ओहिमे बाहरसँ सेहो रास्ता छै आओर अन्दरसँ चूँकि ई सझिया जगह हेतै, ई सझिया जमीन हेतै, मतलब एहिमे जे 2-3 फरीक छथि हुनका सब सब गोटाके छनि। आओर एम्हर अशोक झा अपन अलगसँ अपन बात व्यवस्था हुनकर छलनि हेँ। तऽ एहिठाम एकटा गेट छै जे गेटके खोललाके बाद अहाँ एहि जगहपर आबि सकै छी। तऽ ई एके कैम्पस छै, ई भऽ गेल पुरनका अङ्गना जेना अपना सबके रहै छै जे 5 4 5 6 फट पट्टीदार या फटीक। अच्छा अच्छा, 2 साल भऽ गेलै? जी, 2 साल भऽ गेलै सर, 2 साल लगभग भऽ गेल छै। एहि घरसँ एहि घरमे ई अपना बास तास लऽ कऽ अपना एहि घरमे रहै छथि। ओहिसँ ओना हुनका मतलबो नहि छथि। एहिमे संजोगसँ वएह कोठिए हटबैके चक्करमे गेलथि बेचारा हुनका। पीड़ित परिजन मे लगातार सबगोटा दहशतमे छथि आओर केओ गोटा किछु बजबाक स्थितिमे नहि छथि। हालाँकि जतेक काल तक ई सब किछु बजथिन नहि, कोनो पक्ष पीड़ित परिजनके नहि औतै सामने, ततेक काल तक जे दोषी छै, जे अपराधी छै, तकरा विषयमे जानकारी जुटेनाइ या फेर चाहे ओ प्रशासनके लेल होइ या फेर आम लोकके लेल होइ, जे मुश्किल क्षण छै ओ क्षण तऽ छैहे, लेकिन चीज तऽ निकलि कऽ एनाइ छै जे आखिर किया एहन तरहक घटनाके अंजाम देलकै। आओर एहन एहन तरहक जे आतताई लोकसभ छै जकरा सङ्गमे बन्दूक छै तऽ ओ ककरो गोली मारि सकैए, ककरो जान लऽ सकैए। तऽ ई बड़ा अप्रिय खबरि हमरा सबके जखन भेटल हँ तखन ई की कहि सकैत छी जे छोट छोट चीजके लेल गोली लगा देनाइ। की घटना भेल छलै बाउ? ओतऽ झगड़ा लड़ाइ भेल छलै। ओहिके बाद ओ गारि पर गारि पढ़ने जाइ छलखिन, तऽ बड़का पप्पा हमर किछो नहि कहै छलखिन, शान्तसँ बैसल छलखिन, किछु नहि, हुनका प्यारेसँ समझबै छलखिन। ताहिके बावजूद ओ नहि समझि कऽ तुरन्त पैंट पहिन कऽ निकललखिन घरसँ, बक्सासँ गोली बन्दूक निकालि कऽ, आओर ताहिके बाद ओहिपर गोली मारनाइ शुरू कऽ देलखिन। कुत्ता कमीना सब किछु गारि तारि पढ़ि कऽ एहिके बाद डायरेक्ट सबके गोली मारनाइ शुरू कऽ देलखिन। 5 गोटा जाहिमे घायल छै। 2 गोटाके निधन भऽ गेलनि आओर 3 गोटा घायल छथिन। हँ। तऽ ओहो अपने दियादे छलखिन सब गोटा एके दियाद? हँ। एके परिवारके रहियै ने? जे घायल छथिन ओ हमर पप्पा बाबा छथिन। आ चचाके निधन भऽ गेल? हँ हँ, बीचवलाके बेटा मारलखिन हन। 3 भाय छलखिन। ताहिमे 2 गो बाबा मरि गेल छलखिन, हमर बाबा छलखिन, हुनकर बीचवला बाबाके बेटा मारलकनि हन गोली, बाप आओर बेटी दुनू मिल कऽ। जानि सकै छी जे पीड़ित परिजनके जे स्थिति छै, केओ गोटा किछु बजबाक जे छै से स्थितिमे नहि छथि आओर बहुत गमगीन माहौल छै। एहि माहौलमे की कहि सकै छी? गलती छै पुलिसके। 1.5 घंटा पहिले फोन कयल गेलै, एहिके 1.5 घंटा बाद पुलिस पहुँचलै। पुलिसके घूस भेटल छै, ताहि दुआरे पुलिसके बहुत गलती छै, सबटा पुलिसके गलती छै। देख सकै छी प्रशासन पर जे कहबे केलहुँ हँ, स्थानीय जे लोकसभ छथि तिनका बाद आब पीड़ित परिजन सब सेहो सवाल उठा रहल छथिन आओर उचित छै, कारण एहि दुआरे जे आक्रोश, एहि बच्चाके आक्रोश बुझि सकै छियै जे जकरा घरमे, जकरा परिवारमे एहि तरहक घटना होइ। आओर सबसँ बड़का बेर बेर हमरा एकटा चीज लगैत अछि, जँ अहाँ प्रशासनसँ लीगल वेमे एकटा बन्दूकके लाइसेंस मङ्गियौ तऽ अहाँके लाइसेंस नहि भेटत, लेकिन एहन एहन जे अपराधी सब छै आखिर ओकरा लग कतऽसँ बन्दूक आबि जाइ छै? पुलिसके एहिपर जे छै से किछु अंकुश लगेबाक चाही, कारण एहि दुआरे जे जान देबाक आओर जान लेबाक अधिकार कमसँ कम मनुक्खके नहि छै। ताहि परिस्थितिमे जे एहन एहन तरहक लोक निकलै छै घरसँ आओर छोट छोट बातपर ककरो गोली मारि दै छै, 4 गोटा अपना परिवारके, 1 गोटा कतहुसँ बाहरसँ केओ लड़ाइ झगड़ा सुनिकऽ अबै छै देखैके लेल तकरो गोली लागि जाइ छै। आखिर ओहि पासवान टोलसँ आयल कोनो पासवानके कोन तकलीफ, कोन दोख छलै, या इएह घरके जे लोक छलथि हुनकर कोन दोख छलनि? तऽ ई चीज निराकरण केनाइ प्रशासनके काज छै। जे समाजमे एहि सभ्य समाज, एहि नीक समाजमे आखिर एहन एहन जे दुर्दान्त अपराधी प्रवृत्तिके लोकसभ छै तिनका सबके रहबाक अधिकार नहि हेबाक चाही। एहिपर प्रशासन जल्दीसँ जल्दी ओहि व्यक्तिके पकड़ि कऽ जतेक कठोरतम कार्रवाइ भऽ सकै छै ओकरा विरुद्ध से कयल जाय। ई हमहूँ सब देखै छी आओर जे वरीय एहिठुनका एस डी पी ओ छथि या फेर एस पी मधुबनी छथि तिनकोसँ हमरा सब एहि घटनाके जे पक्ष छै ओकरा हमरा सब जानबाक कोशिश करैत छी आओर लगातार बनल छी हमसब एहि घटनापर। आओर जे जेना किछु जे किछु अपडेट हेतै से लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ हमसब जरूर आयब। लेकिन पुनः ई प्रशासनसँ विनम्र अनुरोध करैत जे जे अपराधी, जे दुर्दान्त अपराधी छै, जे एहन तरहक कृत्यके अंजाम देलकै तकरा यथाशीघ्र पकड़बाक पूर्ण कोशिश हेबाक चाही, जतऽसँ होइ 24 घंटा 48 घंटाके अन्दरमे एहि अपराधीके जे छै से पकड़ि कऽ एकरा जेलके अन्दर दऽ कऽ आओर फेर आगाँके कार्रवाई जे छै से सुनिश्चित कयल जाय। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।